नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। आज महाअष्टमी अर्थात नवरात्रि का 8वां दिन धूमधाम संग मनाओल जा रहा है। महोत्तरी के औरी नगर पालिका स्थित सोनामाई शक्तिपीठ में पूर्व काल से मनाओल जाए वाला भूत मेला काल्हि से शुरू। दशमी में झिझिया का रौनक, लोक नृत्य झिझिया जनकपुर के विभिन्न ठाम प्राथमिकता में देखल जा रहा। रूपन्देही का बुटबल में प्रहरी 9 गोटे के जुआ खाल से पकड़लक। आ सोमालिया में अमेरिकी सेना से केने आक्रमण में 60 गोटे जिहादी के मृत्यु। समाचार विस्तार से। आश्विन शुक्ल अष्टमी के दिन में मनेबाक महाअष्टमी पाबनि आइ महाकाली, महालक्ष्मी आ महासरस्वती के विशेष पूजा आराधना क मनाबि रहल अछि। महाअष्टमी के दिन दुर्गा भवानी के शक्तिशाली बनेबाक दिन भेला से विशेष महत्व रहल अछि। आइ के दिन शास्त्र सम्मत रूप में दसैँ घर कोत लगायत राज्य के विभिन्न शक्तिपीठ में पशु बलि दऽ कऽ दुर्गा के विशेष पूजा आजा कयल संगे दुर्गा सप्तशती, श्रीमद् भागवत आ देवी स्तोत्र पाठ करैत अछि। नवरात्रि भरि माता दुर्गा के 9टा रूप सभक पूजा अर्चना करैत अछि। आइ के दिन दुर्गा के 8म स्वरूप महागौरी के विधि विधान अनुसार पूजा करबाक परंपरा रहल अछि। गणेशक रूप में स्थापना कयने कलश के कात में 9टा नवदेवी के प्रतिमा के रूप में स्थापित नवैद्य फल फूल आदि चढ़ा कऽ पूजा कयल जा रहल अछि। कलश स्थापना के दिन वैदिक परंपरा अनुसार स्थापना कयने कलश आ जमरा राखल ठाउँ में आइ विधि पूर्वक पूजा अर्चना कयने भेला से आइ के दिन शक्तिपीठ, दसैँ घर और विभिन्न मंदिर में विशेष भीड़ लागल अछि। आइ मध्यरात अर्थात नवमी के शुरुआत में देवी सभक विशेष पूजा अनुष्ठान करैत अछि। महोत्तरी के औरी नगरपालिका स्थित सोनामाई शक्तिपीठ में काल्हि से भूत मेला शुरू भेल अछि। औरी नगरपालिका वार्ड नंबर 7 में अवस्थित सोनामाई मंदिर परापूर्व काल से भूत मेला के लेल प्रख्यात रहल अछि। हरेक साल बड़ा दशैं के सप्तमी से सोनामाई में लागऽ वाला भूत मेला एहि साल सेहो काल्हि से शुरू भेल अछि। दशैं के सप्तमी से विजयादशमी के दिन भरि चलऽ वाला एहि भूत मेला में हजारों पीड़ित आ दर्शनार्थी सभक भीड़ लागल अछि। भूत प्रेत कथित डाइन दुष्ट आत्मा से सताओल गेल हजारों पीड़ित सब हरेक साल एहि मेला में आबैत अछि। सोनामाई के असीम कृपा से एहि ठाम से नीक भऽ कऽ जेबाक जनविश्वास रहल अछि। सोनामाई शक्तिपीठ में दर्जनों धामी सब राति दिन भजन कीर्तन आ भूत भगेबाक काज में भिड़ल अछि। दशैं अवधि भरि मिथिला क्षेत्र में मैथिल समुदाय प्रस्तुत करैत आयल झिझिया नृत्य अपने मौलिकता, पहिचान आ ऐतिहासिक अछि। आगि बढ़ि रहल घैला लऽ कऽ नृत्य केनाइ अपने साहस आ कलाक औलिक प्रदर्शन अछि। झिझिया नृत्य समाज रूपांतरण के क्रम में रहल समय ई लोक नृत्य आयो गाम घर में मात्र नहि भऽ शहर में सेहो प्रचलन में रहल अछि। एक रिपोर्ट। ई मिथिला क्षेत्रक प्रमुख लोक नृत्य झिझिया अछि। मिथिला क्षेत्र में झिझिया नृत्य नवरात्रि महोत्सव के और आकर्षण बढ़ौने अछि। लोक नृत्य के जीवंत राखऽ आ मनोरंजनक लेल मात्रे ई नृत्य के लेल गेलो पर एकर अपने मौलिकता आ पहिचान अछि। धिया पुता से युवा युवती आ अधवयसे धरि एहि नृत्य में सहभागी होइत अछि। आगि धधैक रहल घैला माथ पर राखि नृत्य करब अपने में एक पैघ कला के प्रदर्शन करब अछि। ई नृत्य के समय में डाइन के गारि पढ़ल जाइ छै। डाइन के गारि पढ़ला पर ओकर शक्ति में छीन हेबाक आ बाल बच्चा के सुरक्षा हेबाक जनविश्वास सेहो रहल छै। डाइन सब अपन तंत्र सिद्धि अर्थात शक्ति प्राप्त करऽवला समय नवरात्र रहल विश्वास में ओकर सभक शक्ति छीन करबाक हेतु झिझिया नृत्य कयल जाइ छै। झिझिया में प्रयोग होवला घैला में बहुत मात्रा में भूर कयल जाइ छै, जेकरा माथ पर धऽ कऽ नृत्य केनिहार महिला नृत्य करैत काल हिलबैत रहै छै। एना कऽ माथ हिलेनाइ के सेहो विशेष कारण रहल छै। नृत्य कऽ रहल अवस्था में घैला के भूर सब डाइन गनऽ सफल भेला पर नृत्य केनिहार के मृत्यु हेबाक मान्यता रहल छै। तें दुआरे ओ सब नृत्य करैत काल माथ स्थिर नहि करै छै। समाज में डायनक उपस्थिति रहल कहैत 7म 8म शताब्दी दिस पुरखा सब डायनक प्रतिकार करबाक उद्देश्यसँ अद्भुत झिझिया नृत्य के शुरुआत कयने विश्वास अछि। झिझिया डायन जोगिनसँ बचबाक लेल मात्र नहि भऽ मानव चेतना बढ़ेबाक लेल कयल जायवला अलौकिक नृत्य रहल साहित्यकार प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र विमल बताबि रहल छथि। अहाँके नवरात्रके समय होइ छै जखन कि देवी के 9टा रूप प्रकट होइ छथिन, तऽ ओहि नवो रूपके प्रसन्न करैके लेल ओ शैलपुत्रीसँ लऽ कऽ सिद्धिदात्री तक सम्पूर्ण 9टा जे रूप होइ छै ने, सभटा रूपके प्रसन्न करैके लेल प्रत्येक राति से झिझियाके आयोजन होइ छै। आ एहिसँ विश्वास कयल जाइ छै जे ई जे अहाँके ब्लैक मैजिक माने कारी तंत्र अर्थात डाइन जोगिन इत्यादिसँ जे छै ई जे अनिष्टकारी जे तंत्र मंत्र सब छै ताहिके प्रभावसँ हमर परिवार, हमर गाँव, हमर घरके लोक आ हम ई समाज जे छै से मुक्त रहत। तऽ ताहि दुआरे ई तांत्रिक परम्परा सेहो एहिमे जुटि जाइ छै। आ लोकरंजनके सेहो एकटा छै। लोकरंजन माने ई तऽ अद्भुत लगै छै जे अन्हरिया रातिमे जखन से घर घरसँ से ओ झिझियाके लेल टोल टोलसँ निकलै छै आ एकटा से अद्भुत किसिमके सौन्दर्य, अद्भुत किसिमके एकटा समा जकाँ ठाढ़ भऽ जाइ छै। झिझिया के उद्देश्य समाज में रहल डाइनसँ अपन संतानक सुरक्षा केनाइ रहल छै। समाज रूपांतरणक क्रम में रहल समय में ई लोक नृत्य आइयो गाम घर में मात्र नहि शहर में समेत प्रचलन में छै। विभिन्न समय में डाइनक प्रकरण के घटना सब सेहो सुनल जाइ छै। विज्ञान आ कानून डाइनक उपस्थिति के नहि मानै छै, मुदा डाइन से संबंधित घटना में सेहो कमी नहि आयल छै। डाइन के आधार मानि कऽ एहि संस्कृति के निरंतरता देनाइ अंधविश्वास बाहेक और किछु नहि भऽ सकैए। मुदा ई नृत्य में प्रदर्शन कयल जायवला कला के समय अनुसार रूपांतरित करैत आगाँ बढ़ौला पर झिझिया नृत्य और लोकप्रिय हेबाक निश्चित अछि। अपन टीवी ब्यूरो, जनकपुर धाम। आप समाचार व्यवसाय विश्राम, विश्राम के बाद प्रहरी 9 गोटे के जुआ खाल से पकड़लक। वर्तमान सरकार जन अपेक्षा अनुसार काज कर नहि सकल नेकपा नेता खनालक आरोप। सोमालिया में अमेरिकी सेना से कयने आक्रमण में 60 गोटे जिहादी के मृत्यु। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग रूपन्देही के बुटवल में प्रहरी 9 गोटे जुआ खाल से पकड़लक अछि। इलाका प्रहरी कार्यालय बुटवल के अनुसार बेलबास के एक घर में जुआ खेल रहल 9 गोटे के जुआ के खाल से पकड़ के 2 लाख रुपया बरामद केलक अछि। पकड़ाव पड़ल सबक इलाका प्रहरी कार्यालय बुटवल में राखल अछि। ओकरा सबके संग जुआ ऐन अनुसार कार्रवाई हेबाक डीएसपी दिल बहादुर मल्ल बतौलनि अछि। महोत्तरी प्रहरी 18 वर्ष बाद 2 गोटे फरार अभियुक्त के पकड़लक अछि। प्रहरी लागू औषध मुद्दाक फरार दुनू अभियुक्त 18 वर्ष बाद पकड़ने जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक खगेन्द्र बहादुर खड्का जानकारी देलनि। पकड़ायल में से एकडारा गाउँपालिका वडा नम्बर 3 रहनिहार बाभन के छेदिसा आ ओहि स्थान रहनिहार वर्ष 54 के राम नरेश यादव रहल अछि। 2057 कार्तिक 4 गते छेदिसा के घर खान तलाशी भेला पर घर में चोरा कर राखने अवस्था में 101 किलो अवैध गांजा बरामद भेल आ साफ फरार रहल छल। तहिना दोसर अभियुक्त यादव के 2060 अखार 21 गते शमशी जलेश्वर सड़क खंड में प्रहरी चेक जांच के क्रम में बालू लोड भ क आयल ज 1 त 32-2 नंबर के ट्रैक्टर में बालू भीतर छिपा क ल जा रहल अवैध गांजा 200 किलो बरामद भेल छल। घटना लगले फरार रहल दुनू गोटे गांव घर में चोरा क बैसल अवस्था में पकड़ने प्रहरी नायब परीक्षक खड़का जानकारी देलनि। बरामद गांजा के ल्याब परीक्षण सेहो भ चुकला से आ ओकरा सबके हिरासत में राखि क अनुसंधान हेबाक जानकारी देलनि। पकड़ायल में दुनू गोटे के महोत्तरी जिला अदालत से म्याद बढ़ा क अनुसंधान भ रहल अछि। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्री रघुवीर महासेठ तत्कालीन माओवादी सेहो सूर्य छाप में चुनाव लड़ल नेकपा अकेले 2/3 के सरकार रहबाक दावी केलनि अछि। पार्टीक धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 4 के आयोजना केने कार्यकर्ता भेटघाट तथा शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम के संबोधन करैत नेकपा के नेता सेहो रहल मंत्री महासेठ एकेटा चुनाव चिन्ह के स्वीकार नहि कयल गेलासँ 10,42,000 भोट बदर भेल सेहो बतौलनि। तो 2/3 से बेसी बहुमत हमारे पार्टी के रही, पूर्व माओवादी और पूर्व एमाले। लेकिन लिखित रूप से समझौता हो तो विभिन्न कारण से हम सब अपन अपन चुनाव में लगली, जेके चलते 10,72,10,42,000 वोट बोगस भ गेलै समानुपातिक तरफ। मंत्री महासेठ 4 वर्ष धरि चुनाव के घोषणा पत्र अनुसार काज करबाक तैयारी कर कार्यकर्ता के आग्रह कयने छल। कार्यक्रम नृत्य एवं संघीय सांसद जुली महासेठ, प्रदेश सभा सदस्य किशोरी शाह, कमल अनिता यादव सहित के शुभकामना मंतव्य व्यक्त कयने अछि। बहुते बात उठैने रही कि हम सब 5,000 के घोषणा कैले छी, लेकिन ई नहि पूरा भेल। ताहि दुआरे चाहिँ बहुते बात सब अइल सरकार के जे अभी संचालन करमे पहिलका सरकार सब जे बिगाड़ि कऽ गेल, खरबो खरब के जे लोन में डालि कऽ गेल, ओहि दुआरे ई सरकार के काम करमे कनि कठिनाई भऽ रहल। अखन बजट प्रदेश के सरकार के से योजना सब अखन आबि गेल छै, बजट अभी फलो नहि भेल छै। हमर सबके प्रदेश सरकार के जे कुछ योजना सब छै ओ कानून बनबै में अखन हमसब लागल छियै, कानून बनि रहल छै, बजट अखन तक जगह जगह नहीं पहुंचल छै। कार्यक्रम में क्षेत्रीय नेता सब अजय यादव, भोला यादव, रत्नेश्वर गोइत, रामचरित्र शाह, विभिन्न नगरपालिका के मेयर उपमेयर सब सहित के उपस्थिति रहल छल। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के नेता झलनाथ खनाल जनअपेक्षा अनुसार सरकार काज कर नहि सकल आरोप लगौलनि अछि। काठमाडौँ में काल्हि आयोजित शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में पूर्व प्रधानमन्त्री सेहो रहल खनाल सरकार छोट छोट विषय में उलझलासँ नागरिक में निराश बढ़ल बतौलनि। महंगाई नियंत्रण में ठोस काज नहि केला पर उपभोक्ता के समस्या बढ़ल आ विकास निर्माण के गतिविधि सेहो सुस्त भेलासँ शक्तिशाली कहल गेल सरकार सेहो ओहन रहल संदेश जाय लागल हुनक कहब छल। पनि अगाडि सारेको छ, बजेट अगाडि सारेको छ र त्यसलाई कार्यान्वयन गर्ने प्रक्रिया अगाडि बढ्दैछ। तर अझै पनि जनतामा जुन खालको एउटा असन्तुष्टि हो त्यो असन्तुष्टि चाहिँ अझै समाप्त भएको छैन। हामीले योभन्दा वेगमय ढङ्गले काम गर्नुपर्ने आवश्यकता छ, योभन्दा तीव्रताका साथ काम गर्नुपर्ने आवश्यकता छ, योभन्दा प्रभावकारी ढङ्गले काम गर्नुपर्ने आवश्यकता छ। कतिपय कमी कमजोरीहरू अहिले पनि देखा परिरहेका छन्। जस्तो दसैँको बेला छ, यो दसैँको बेलामा के हुँदो रहेछ भने हाम्रो देशमा एक वर्षमा झन्डै झन्डै 30 खरबको किनमेल हुँदो रहेछ एक वर्षभरिमा। त्यो 30 खरबको किनमेल मध्ये झन्डै 1/3 अथवा 10 खरबको किनमेल चाहिँ ए दसैँको बेलामा हुँदो रहेछ। दसैँ तिहारको बेलामा, ठुल्ठुला चाडपर्वहरूको बेलामा 1/3 किनमेल चाहिँ नेपाली जनताले यो दसैँ। नेता खनाल संविधान कार्यान्वयन में सरकार सफल रहल दावी केलनि। समिति कमजोर सुधारित जनविश्वास कायम राख सरकार से भूमिका बढ़ाल जेबाक हुनकर सुझाव छल। अगिला 10 वर्ष में 15,000 मेगावाट विद्युत उत्पादन के लक्ष्य रहल नेपालक सामाजिक आर्थिक विकास लेल विद्युतीय मुख्य लगानी के क्षेत्र रहल ऊर्जा मंत्री वर्षमान पुन बतौलनि अछि। चीन के बेजिंग में आयोजित नेपाल चीन आर्थिक सहकार्य मंच से आयोजना केने नेपालक ऊर्जा क्षेत्र में लगानी विषय में आयोजना केने सम्मेलन में मंत्री पुन विदेशी लगानी के सहयोग में लक्ष्य प्राप्ति के नीति अवलंबन केने बतौलनि अछि। नेपाल में लगानी केला से दुनू पक्ष के लाभ हेबाक मंत्री पुनक कहब छल। नेपाली आ चीनिया लगानीकर्ता बीच बेजिंग स्थित दूतावास सहजीकरण कयल गेल चीन के लेल राजदूत लीलामणि पौड्याल बतौलनि अछि। दू देशक आपसी अनुभव आ नीतिगत विषय में चीनिया पक्ष में जानकारी देने मुख्य जिम्मेवारी रहल पौड्याल बतौलनि अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। सोमालिया के मध्य क्षेत्र में अमेरिका के सेना से केने संयुक्त हवाई आक्रमण पर विद्रोही समूह अल शबाब संग 60 गोटे जिहादी के मृत्यु भेल अछि। यद्यपि ई कार्यक्रम में सर्वसाधारण के कोनो प्रकार के क्षति नहीं पहुँचल अमेरिका के सेना द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। अमेरिकी सेना के बावजूद हाल धरि ई आक्रमण स्वतंत्र पुष्टि नहीं भेल अछि। अमेरिका से सोमालिया के सैन्य फौज संग मिलकर विद्रोही विरुद्ध के ई कार्रवाई उल्लेख कयने अछि। ई आक्रमण बीतल वर्ष नोभेम्बर में सेहो अमेरिका से अल शबाब विरुद्ध कयने हवाई आक्रमण में 100 से बेसी के जान गेल छल। बीतल वर्ष अमेरिका से जारी राखल विद्रोही विरोधी कार्यवाही के क्रम में ओ दर्जनों आक्रमण कर चुकल अछि। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। आइ महाअष्टमी अर्थात नवरात्रि का 8वां दिन धूमधाम से मनाओल जा रहल। महोत्तरीक औरी नगरपालिका स्थित सोनामाई शक्तिपीठ में परापूर्वकाल से मनाओल जाय वाला बुद्ध मेला काल्हि शुरू। दशमी में झिझिया के रौनक लोक नृत्य झिझिया जनकपुर के विभिन्न ठाम प्रभाव देखल जा रहल। रूपन्देही के बुटवल प्रहरी 9 गोटे के जुआ खार से पकड़लक। आ सोमालिया में अमेरिकी सेना से केने आक्रमण में 60 गोटे जिहादी के मृत्यु। व्यस्त अपने जैठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।